हम मीनू झा गोर लगै छी अपने लोकनि सबके। मैथिली गीतमाला चैनल पर मे सब गोटे के हार्दिक स्वागत करै छी और अपने सबसे साझा करै छी जे पहिलुक बेर जे जितिया शुरू करथिन हुनका सबके लेल ई कते सही छै। की छै ओ सब जानकारी अपने सबसँ साझा करै छी जे पहिलुक बेर जितिया शुरू करथिन तिनका सबके लेल जे टेकऽ चाहै छथिन जितिया तिनका सबके लेल आओर ई जानकारी हम पण्डीजीसँ कन्फर्म केलाके बादे हम अपने लोकनिसँ साझा करै छी हम अपना मोनसँ नहि ई जानकारी दऽ रहल छी ताहि दुआरेसँ सुनल जाउ किएक तऽ बहुत गोटे कहै छथिन जे खरजितिया की होइ छै आओर नक्षत्र कोनो एहन पड़ै छै जाहिमे जितिया शुरू कयल जाइ छै तऽ जितिया शुरू करैमे नक्षत्र पड़लाके कोनो ओतेक जरूरी नहि छै जतेक ई जरूरी छै जे जितिया जे शुरू कयल जाइ छै अष्टमी तिथि कोन दिनके पड़ै छै ओ महत्वपूर्ण छै आ महत्वपूर्ण ई छै जे शनि रवि आ मङ्गल ई तीनूटा दिन जाहि बेर अष्टमी तिथिके पड़ै छै जितियामे ओहि बेर लोक शुरू करै छै पहिल बेर लोक शुरू कऽ सकैए चाहे नक्षत्र जे भी रहै कोनो जरूरी नहि छै जे ओ हस्ता नक्षत्र रहबे करै ओ नहि छै जरूरी किएक तऽ कए बेर हथिया नक्षत्र जे छै से नवरात्रिमे पूरा नवरात्रि पड़ि जाइ छै ताहि दुआरेसँ आ जितिया तऽ से नहि होइ छै नवरात्रि शुरू होइसँ 10 दिन पहिलहे जितिया भऽ जाइ छै ताहि दुआरेसँ ओ नक्षत्र जरूरी नहि छै जरूरी ई छै जे दिन कोन छियै खरजितिया छै कि नहि तऽ एहिबेर मङ्गलके पड़ि रहल यऽ खरजितिया अछि ताहि दुआरेसँ जे सब पहिल बेर शुरू करऽ चाहै छी हुनका सबके लेल बहुत शुभ यऽ अहाँ सब शुरू कऽ सकै छी। मैथिली गीतमाला पूरा परिवारके तरफसँ हुनका सबके लेल बहुत बहुत शुभकामना। सभक बाल बच्चा दीर्घायु रहए तकर मंगल कामना। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय जितवाहन।